कथाक शीर्षक छी लात। मंडल अयला तऽ कहलियनि एकटा कुर्ता किनबाक अछि, पैजामा सेहो। सोचैत रही जे अहाँ आयब तऽ बाजार चलब। हुनकर ठोर पर आने आने दिन जकाँ बिहुसी अयलै। फेर जोरसँ हमरा संग हाथ मिलौलनि। ई हुनकर हिस्सक छनि। बजला मुदा प्रश्नवाचक जकाँ, पक्का? हँ, एकदम पक्का, लॉक कऽ दियौ। ओ जोरसँ हँसला। हाथ पकड़ने पुछलनि, कहिया चलब? आइ, एखने, हम जवाब देलियै। हमर चेहरा पर परिवर्तन देखार छल। मंडल बुझि गेला। खुशी भेल भाय, बहुत बहुत खुशी। अहाँ अजुका काज काल्हि पर नहि टारलहुँ। हम एहन खुशी मंडलक चेहरा पर देखऽ चाहैत रही। देखलहुँ हुनकर चेहरा कहल बातक समर्थनमे पसरल रहै। ओ ठीके प्रसन्न भेल रहै। मंडल हमर नीक मित्र छथि, मनोविज्ञानक प्रोफेसर छथि। दुनू गोटे एके कॉलेजमे छी, हम समाजशास्त्रमे आ ओ मनोविज्ञानमे। बहुत गरीब पृष्ठभूमिसँ एतऽ धरि पहुँचल छथि। जीवन जीबाक अपन एक ढंग छनि हुनकर। कहलनि, चलू चलल जाय। हम हुनका संग बाजार जा कऽ एकटा कुर्ता कीन अनलहुँ, बेस लम्बा करिया रंगक कुर्ता, जाहि पर पियर आ हरियर रंगक गोसवारी गोसवारा धारी धारी रहै। मंडल बाजारे से अपन डेरा चल गेल रहै। हम डेरा आबि कऽ पेंट शर्ट खोलि पहिने उजरा पैजामा पहिरलहुँ। देखलहुँ अपन देहमे पैजामा। एकटा 18-20 बरखक नवयुवक मोन पड़ल। ओहि नवयुवकसँ हम नहि किछु तऽ 30 बरख अवश्य जेठ होय। शोभा देखलनि तऽ चिचियली, अरे बा, अहाँ पैजामा पहिरलियै? ई की फुरि गेल अहाँके? आइ धरि तऽ पैजामा अहाँ कहियो नहि पहिरलहुँ। कहलियनि, एखन की देखलियै ये, जखन कुर्ता देखबै तखन ने। हम हबर हबर पन्नीसँ कुर्ता निकाललहुँ, हाथसँ पकड़िके ओकरा शोभाक सोझाँ लटकेलहुँ। शोभाक मुँहसँ कोनो शब्द नहि निकलल। हम कखनो कुर्ता आ कखनो शोभाके देख रहल छलहुँ, ओहो सएह कऽ रहल छली। हुनका चकबिदोर लागल छलनि। देखलहुँ हुनकर आँखिमे रोशनी चमकलनि। बजली, हे भगवान, ई की केलियै यौ, एहन कुर्ता। हम साफ देखलहुँ शोभाक नाक घोकचि गेल छलै। बियाहक 25 बरख बीत गेल अछि। 25 बरस कोनो कम नहि होइ छै। चिन्ह तऽ लगले छियनि हुनका। एहि 25 बरखमे बहुत किछु सिखने छथि। चेहरा आ संवादक तालमेल तऽ ठीके से सिखने छथि। हमर देह पर नहि नीक लागत की? हम हुनका उकसेबाक चेष्टा केलहुँ। ओ जेना कने सम्हरली, बजली, नीक किया नहि लागत? असलमे एहन कपड़ा आन नहि ने पहिरै छी। ककरो देख कऽ अजगुत लगतै। अहूँके देख कऽ लागल? हम फेर हुनका टोनऽ चाहलहुँ। तऽ हमरा नहि लागत? सब दिन अहाँके सादा सादी देखलहुँ, उज्जर रंगक कपड़ा, खास कऽ के कुर्ता धोती तऽ अवश्ये उज्जर। बेसी फूल फाल रंगीला तऽ कहियो नहि देखलहुँ अहाँके। जहियासँ बियाह भेल अहिना देखै छी। हम सोचलहुँ, बात तऽ ठीके कहै छथि। बियाहसँ पहिने प्रोफेसर बनि गेलहुँ, किताबक दुनियामे चल गेलहुँ, फेर बाप बनि गेलहुँ। बीचमे शुभ्र साब्र सन अपन छवि नीक लगऽ लागल। छब बनेबाक पाछू कखन उज्जर रंग देह पर चढ़ैत चल गेल, पते नहि चलल। अपनाके फराक बनेबाक चेष्टामे कतऽसँ कतऽ चल गेलहुँ। कुर्ता पहिरबाक मोन हुअ लागल। एक एकटा बटन मोलायम हाथे खोललहुँ। नवका कपड़ाक बटन सब खोलैमे कठिन होइ छै। धैर्यक परीक्षा लैत छै। अबतेलासँ झंझटि, जोर लगेलासँ टूटबाक डर। आस्ते आस्ते चारू बटन खोलि देलियै। पहिरऽ लगलहुँ तऽ नाकमे नवका कपड़ाक सुगन्ध भरि गेल। आह, की सुगन्ध होइ छै नव वस्तु। एहि सुगन्ध लेल लोकक मोन कते व्याकुल रहै छै। तखने मोन पड़ला एकटा मित्र डॉक्टर छथि। हुनका डेरा पर एक बेर ठहरल रही। भोरमे सुनलहुँ अपन कनिया पर ओ तमसाइत रहथि। केओ हुनका नवका अखबारक तह बिगाड़ि देने रहै। पढ़ि लेने रहनि अखबार। हुनकर क्रोध हमरा अजीब लागल रहै तहिया। अखबारक तह बिगड़ि गेलै तऽ की भेलै? अखबार तऽ ओहिना छै, पढ़ि लेत। बुझल छल ओ पैखानामे अखबार पढ़ैत छल। पुछलियनि तऽ कहलनि, अरे अखबारक सभटा सुगन्ध उड़ा देलक। तह टूटि गेलै तऽ नवका अखबारक अपूर्व सुगन्ध उड़ि गेलै ने। आब हमरा नदी कोना हैत? हम आश्चर्यमे पड़ि गेल रही। ई अखबारक सुगन्धसँ नदीक कोन सम्बन्ध छै? डॉक्टर अपने कहलनि, नहि बुझलियै? अखबारक तह खोलै छियै तऽ ओहिसँ एकटा अपूर्व सुगन्ध निकलै छै। तेलाइन तिताइन किछु अजीब सन। ओहि सुगन्धसँ हमरा स्टिमुलेशन होइए, जुलाबक काज करैए ओ। आइ हमरा नदी फिरैमे दिक्कत भऽ गेल। से किया? कोनो नवका अखबार मंगा लिअ। हमरा हँसी लागि रहल छल, मुदा डॉक्टर गंभीर छल। कुर्ताक सुगन्ध हमरामे उल्लास भरलक, स्फूर्ति आयल देहमे। पहिर कऽ अपन अपना दिस तकलहुँ। शोभाके पुछबाक इच्छा भेल, मुदा शोभा तऽ ताबत कोठलीसँ निकलि गेल छली। भनसाघरमे रहथि। हम ओतहिसँ चिकरलहुँ, कतऽ गेलहुँ? देखियौ ई कुर्ता केहन लगैए हमर देहमे। ओ लगले एली, एक नजरि हमरा पर फेकलनि, बजली, नीक तऽ लगैए, मुदा कने कोनादन सेहो। कोनादन की? हम पुछलियनि। यैह, एहन कपड़ा अहाँ पहिरैत नहि ने रही, कने दोसर तरहक। दोसर तरहक की? बदलल लगै छी, दोसर लोक? हम हुनका पूरा खोलऽ चाहैत रही। दोसर लोक तऽ नहि, मुदा कम वयसक जरूरे भऽ गेल छी। वयस पाछू चल गेल अछि। कते पाछू? करीब 10 बरख तऽ अवश्य। ओ आब हँसऽ लागल रहथि। लागल स्थितिके आब ओ थाहि लेने छथि। 10 बरख पाछू चल गेला पर हमरो खुशी भेल छल। एक झटकामे 10 बरस पाछू चल गेलहुँ। फेरसँ जीवन जियब। मुदा ई 10 बरख छोट भेनाइ कोनादन कोना भऽ गेल? पुछलियनि। 10 बरख छोट भेनाइ कोनादन लगै छै, से कोना? ओ एखनो मुस्करा रहल छली। कहलनि, अहाँ 10 बरख पाछू चल जायब तऽ हमरो जाय पड़त ने? से नीक लागत अहाँके? आब हँसबाक बारी हमर रहै। कहलियनि, अहाँके पाछू जेबाक कोन काज अछि? अहाँ तऽ ओहिना 10 बरख पाछू लगिते छी। आब ओ आँखि गुरारि कऽ हमरा तकलनि। कोनो उत्तर नहि देलनि। चूल्हा पर लोहिया चढ़ल रहबाक गप कहि चल गेली। हम ऐनामे अपन देह देखऽ लगलहुँ। देह पर कुर्ताके देखलहुँ। मोन भेल एहि कुर्तामे अपन सरवैसँ भेंट कऽ आबी। ओ लगेमे रहै छली। डेरासँ नीचाँ उतरलहुँ आ विदा भेलहुँ। बगलवला फ्लैटसँ हरेराम देखलनि। हरेराम जी गायक छथि, रेडियोमे गबै छथि, मंच पर सेहो कार्यक्रम करै छथि। श्रोताके पसिन पड़ै छथिन। देखते चहकि उठला, अरे वाह प्रोफेसर साहब, ई अपन चोला कोना बदलि लेलहुँ? एहन लहकदार कुर्ता, ताहि पर पैजामा, साफे बदलि गेलहुँ अछि। नीक नहि लगैए की? हम पुछलियै। आय, नीक किया नहि लागत? एकदम निराला लगै छी। आब खाली एकटा ठेकाके कमी रहि गेल अछि। हम हँसैत कहलियै। तखन तऽ अहाँ संग नीक संगति रहत। संगतिया भऽ जायब हम अहाँके। ओ जोरसँ हँसला, हँसैत रहला। हम आगू बढ़ि गेलहुँ। सरोज ओहिठाम पहुँचलहुँ। ओ संध्याकालीन पूजामे छली। सरोज हमर खूब धार्मिक लोक छथि। घरेमे एकटा मन्दिर बनौने छथि। पूजामे दुनू साँझ 3 घंटा लगैत छनि। एहन कोनो भगवान नहि भेटता जे हुनकर मन्दिरमे नहि रहथि। हम ड्राइंग रूममे बैसि गेलहुँ। संजोगसँ ओ जल्दिए फराकत पाबि आबि गेली। अबिते कहलनि, अरे ओझा, आइ ई कोन रूप धऽ लेलहुँ अहाँ? अहीँके तऽ देखबो अयलहुँ अछि, केहन लगैए? आर कोनो कपड़ा नहि भेटल? दरबज्जाक पर्दा पहिर कऽ चल अयलहुँ? केहन नीक लोक छलहुँ, ई की पहिर लेलहुँ? से किया, से किया, नीक नहि लगैए की? हम पुछलियै। हमरा आनन्द भऽ रहल छल। ओ बजली, नीकक कोन गप छै? नीक तऽ आरो लागऽ लागब जब पैजामाक बदला नुआ पहिर लेब। हमरा हुनकर जवाबमे हास्य आ व्यंग्य दुनू बुझा पड़ल। हँसी लागल। हँसैत कहलियनि, तखन तऽ आर नीक होयत ने? एकदमे अहाँ सन भऽ जायब, अहाँक सखी बहिनपा। भरिसक ओ घमि गेली, हँसी लगलनि, चाह ताह पियौलनि, जलखैके आग्रह केलनि। हम घुरि कऽ डेरा दिस विदा भेलहुँ। सोचलहुँ, ई कुर्ता पैजामा तऽ बड़बड़ रंग देखौलक। कुर्ता आब आर नीक लागऽ लागल। रस्तामे परशुराम जी से भेंट भऽ गेल। परशुराम जी भविष्य वक्ता छथि, लोकक कुंडली बनबैत छथि, औंठी प्रिस्क्राइब करैत छथिन। जवानिएमे मुदा वृद्ध सन लगैत छथि। कपड़ामे कमे काल साबुन लगबैत छथि। हमरा कने गौरसँ देखलनि। चश्मा तर हुनकर आँखि स्थिर भऽ गेल छलनि। कहलनि, प्रोफेसर साहेब, ई कुर्ता पैजामा अहाँ नहि पहिरू, अहाँके ई नीक नहि लगैत। हमरा फेर हँसी लागल, मुदा हँसलहुँ नहि। कहलियनि, असलमे हमरा पर एखन 7.5 चलि रहल अछि, कारी रंग जरूरी अछि। ओ प्रसन्न भेला। कहलनि, तखन तऽ नीक कयल, अवश्य पहिरू, शनिक ई प्रिय रंग छी, नीक रहत। हम परशुराम जी के नमस्कार करैत विदा भऽ गेल। ओ ठाढ़े रहला, हमरा दिस तकैत रहला। डेरा पर अयलहुँ तऽ शोभा कहलनि जे संतोषक चिट्ठी आयल अछि। संतोष हमर बालक जे डॉक्टरी पढ़ैत छथि। चिट्ठी लऽ कऽ पढ़लहुँ। संतोष अपन पढ़ाइ लिखाइक मादे लिखने छलाह। लिखने छलाह जे एकटा सौंस मुर्दाके ओ चिरने छलाह, मनुक्खक सभटा अंग देखने रहथि। तखन इहो लिखने छलाह जे बदलैत लोक आ मिथिलाक जाति संरचना पर छपल हमर निबंध प्रोफेसर चट्टोपाध्यायके पसिन पड़ल छलनि। चिट्ठी पढ़ि लागल रहए जे संतोषके हमर देहमे ई कुर्ता खराब नहि लगतनि। रातिमे मंडलक फोन आयल। पुछलनि, भाय, रतुका पान खेलहुँ? रतुका पान? हम बुझियो के कने अकचकेलहुँ। अरे, आइ काल्हि पान तऽ अहाँ साँझक बादे शुरू करै छी ने? हम हँसलहुँ, मंडलो हँसला। ओ शुभ राति कहलनि, हमहूँ कहलियनि। दुनू व्यक्ति खा पी के ओछान पर गेलहुँ। आर तऽ केओ डेरामे छल नहि, बेटी सासुरमे आ बेटा कलकत्तामे। हम रातियोमे पैजामा कुर्ता नहि उतारलहुँ। शोभा सेहो किछु नहि कहलनि। रातिमे निन्न मुदा नीक भेल। एहन निन्न कहियो कहियो होइत छै। भोरमे उठलहुँ तऽ अनुभव भेल जे हमर देह पर किछु अछि। देखलहुँ, शोभाक हाथ थिक। शोभा सुतल छली। हुनकर हाथ हमर कुर्ता पर छल। लागल जेना एहि हाथक प्रतीक्षा बहुत दिनसँ रहै।